तऽ गाइस जखन जे छै से हम सौर बाजारसँ निकललहुँ, देखै छियै एक्सीडेंट भए गेलैए, पूरा बहुत भयंकर वाला एक्सीडेंट भेलैए। देखियौ पूरा इधर इधर इधर। तऽ गाइस अखन छी हमसब एक। नमस्कार, प्रणाम, तऽ की हाल चाल सब गोटे का? हम शिवम झा स्वागत करै छी अपन ब्लॉग, अपन चैनल पेज पर। तऽ फेर से आबि गेलहुँ नवका ब्लॉग, नवका एंटरटेनमेंट के साथ। तऽ एखन हम जा रहल छी अपन गाँव, चौरचन पाबनि के चौरचन छी, चौथी चाँद। अहाँ सब गोटा अगर ब्लॉग में बनल रहबै, ब्लॉग अच्छा लगे तऽ वीडियो के लाइक, चैनल पर नया छी चैनल पर सब्सक्राइब जरूर। तऽ गाइस हम निकलि चुकलहुँ हैं गाँव के तरफ, बैद्यनाथपुर से निकलि चुकल ये। अखन भैया ड्राइव कए रहल छै, लेकिन भैया के हमरा जे छै ने ड्राइव पर कभी भी भरोसा नहि रहैए, कियाकि हमर दिल बैठल जाइए, बुझलियै? हमरा डर लागैए, फिर भी जे छै से भैया गाड़ी चला रहल छै, ड्राइव कए रहल छै। देखियौ आगाँ, देखियौ कि रोड छै पूरा एकदम। तऽ जा रहल छी एकदम, कोइ दिक्कत नहि। भैया ड्राइव करैए, बगलसँ ट्रैक्टर सब देखियौ पूरा। गाइस न्यू कमर ड्राइवर के साथ बैठे में जे छै ने बहुत डर लागैए, सच कहै छी। तऽ भैया गाड़ी तऽ चला रहल यऽ सेफली, कोइ दिक्कत नहि बुझबैए। आ अखन हम पहुँचैवला छी सौर बाजार, तऽ आगाँ बढ़ै छी आ सौर बाजार पहुँचब, तकर बाद जे छै से ओतयसँ गाड़ी हम निकलि लए लेब, कियाकि अखन हमर जे छै से दिक्कत छै, रोड गड़बड़ छै। आ अखन भैया चला रहल छै। तऽ आगाँ तऽ गाड़ी प्रो ड्राइवर के ड्राइवरी खतम, आब हम अपना करब, कियाकि घिचना यऽ गाड़ीके। आब भैया बैठल, देखियौ प्रो ड्राइवर के चेहरा देख लियौ, कते जबरदस्त चेहरा रहै। अखन छी हमसब सौर बाजार, पूरा देखियौ टेम्पू सबके भीड़ कते लागल छै। तऽ गाइस जखन जे छै से हम सौर बाजारसँ निकललहुँ, देखै छियै एक्सीडेंट भए गेलैए, पूरा बहुत भयंकर वाला एक्सीडेंट भेलैए। देखियौ पूरा इधर इधर इधर। ई भीड़ हम बहुत कहै छी जे एक्सीडेंट भेल यऽ अखन। गाइस की सीन छै, जतय भेंट होइए ततय जे छै किछु ने किछु कांडे भए रहल यऽ। अखन ई देखियौ की भेलै, धक्का उक्का लागलै, मारपीट के केस भेलै। कतौ ने कतौ एकदम आइ सीने वही चलि रहल छै तखन से। गाइस एक हम मारे वाला ये बकरी के मेटर में मारि भए रहल ये, ये छियै मारे वाला, पूरा एकदम मारपीट चलि रहल छै सीन। एकटा वीडियो बनेने जाइ छै, देखलियै लेडीज सब कहै रहे। तऽ गाइस अखन छी हमसब एक सेकंड। अखन हमसब छियै एतऽ अदलखामे। तऽ गाइस अभी हम अतलखा से निकलि चुकलहुँ हैं, तऽ पूरा देखै छियै अतलखा से निकलि गेलहुँ हैं। अतलखा के रोड देखियौ, ई रोड के आप दर्शन करू अहाँ सब। रोडवे बाबा सिर है तो हम का करे भाई, ले हो ले बस की रहे से। तऽ फाइनली गाइस अखन हम छी बुआरी पुल, देखियौ आगे छै, आ इधर बुआरी गाम छै आगाँ में पूरा। देखियौ खेत सब, देखियौ पूरा साँझ पड़ि गेल यऽ, सूरज अस्त होय वाला छै। टाइमिंग टाइम भए गेल यऽ लमसम, टाइम देखियौ तऽ बजि गेल यऽ 6 बजे वाला यऽ। अखन हमसब छियै एतऽ बुआरिएमे, आब एतऽसँ निकलबै, हमरा लागै छै आधा पौने घंटामे हमसब पहुँच जायब घर अपन। धन्नो यऽ, आ धन्नो पर कते जबरदस्त लागि जेतै देखियौ। तऽ चलू आगाँ मिलै छी, घर पहुँचब तहन ने। गला सुखैया, ड्राइव कहि रहल छी तखन गाड़ी, बाप रो। तऽ गाइस जस्ट हम पहुँच रहल छी आब अपन गाँव, घुसैवला छी। आर पीछा पीछा रघुनाथपुर जे छै से एखन तुरन्त गुजरलै हँ। आब जे छै से एतऽसँ पूरा अपन गाँव जे छै से हमर स्टार्ट होइवला छै। गाइस हमरा ई बातके पते नहि रहै जे हमर गाँवमे रोडो बनि गेलै, तरैया रोड। हम खुद शौक भए रहल छी बड़ा देख। पूरा बकरी छकरी सब रोड पर। गाइस जे मंदिर जे देख रहल छियै, हमरे मंदिर आब जे छै सिंगारपुर स्टार्ट भए गेलै। हमरे दादी पिते गोर लागै छै। ए हे या कटहर उठा रहल छै। गाइस पूजा शुरू भए गेलै। पंडीजी के देखियौ लागल छै पूरा जोर शोर से। इम्हर देखियौ दर्शनाभिलाषी सब। एक चीज गौर के लिए डाला चाची देखियौ कते छै। जय हो चौठी चांद। स्पेशली छै जे हमरा कन जे छै से अगर भी भरल जाइ छै, नहि हो चाचा? अगर बुझै छी रे छोरा? नहि बुझै छी? तऽ गाइस देख के केहन लागैए देखियौ सबक जगह के ठीक है। भरि आधा टोल के हिस्सा जे छै लागै छै हमरे कन छै, एतना होइ छै हमरा कन। हमरा कन अगर भी भरल जाइ छै। देखियौ उधर केरा घेर उधर दूटा है, अर्घ दए रहल छै सब। देखियौ दर्दिया भए गेल। एकरा केलकै के जी काने लागलो दए रहल छै। दही दही डाली दही। बारी अबरी आयल केरा के। ओ केरा उठते मम्मी से ले आर के दही ने पापा दर का ले ले इहो पर दही ना। ई बड़का केला रहिए गिरते कोई दिक्कत नहीं छै, एकर इंश्योरेंस छै। दिया गे देखियौ अगर काल्हि घुमटा छोड़े कम कम दही सब हेतै रे की तू जे छै से। कथी घर भाइयो खाइ छै, एहन बात नहि छै जे।